धर धर धर। धर मार मार हो आ गया। धर दे। हे हे हे। किधर के? हम केने गेल? हां। कता गेलै, कता गेलै? हमको आ लगा चुड़ा भैया रे, कता गेलै किन्नी चोर? हमको लगा इधर गए है। सुनो, ये मेरे भाई सीधा रास्ता कह रहा था, बुझलो? हाँ। से त खरंजा देख रहल है। हमको भी लग रहा है। हमरा गोर में चोट लगल। तू उमरे उमरे कुत्ता तू। बाप रे बा, अपन सब पर लेट कऽ देलियै, पिछुए लागि रहि गेलियै। देखल। पिछिया रे बारे रे बैठ तऽ पकड़ा गेल रहितै। तो बैठ के तमाशा के देखे तो पकड़ा उन्हें, चला। चल। हाँ, गेलै ई सब। नहि तऽ आइ जे हम पकड़ा जैतियै रहए तऽ एते दिनसँ तऽ एते बच्चाके हम चोरी केलियै, किरनी निकाललियै, एको के हाथ नहि लग देलियै, लेकिन आइ हम पकड़ा जैतियै रहए, लेकिन हम बचि गेलियै। बस। हमरा तऽ केना कऽ जे छै से बस भऽ गेलै। 9 गो बच्चा पुरि गेलै हन आ शामके बेरा ढलल जा रहल छै, सूरज तऽ ढलल जा रहल छै। बस सूर्य अस्त होइत होइत हम जे छै 12 गो बच्चा हम पूरा लेबै। बस एकरा जाइ छियै ओन्ने जाकऽ केरनी निकालि लेबै तुरंत। गेलै गेलै, हम एन्ने भागै छी। इधर तक कतौ नहीं हो का, इधर कतौ नहीं हो। ए विदेशिया, भेटलो रे? ए नहीं, इधरो नहीं है कहीं। नहीं आओ ना। ए चलो भैया। हां। नहीं, उधर की करे छका हैं? हम कहू कोन ठीक नहीं, कोन ठीक नहीं, जंगल कहीं भइयो सके, ओइसे देख ले आयल छलिए। ए ओइ जंगल में नहीं भेटता, में सांप रहे बड़का बड़का। उसमें नहीं जाइए। रहत हो, ओइमे गेल होते त साला काटि लेते त मरियो जेते। हाँ हाँ हाँ। मिला छी? लेकिन हाथ से जे है छूट गेलै, नहीं तो याई धरा जैतै त बड्ड मार मारती डंटा से, बड्ड मार आय। पैर तोड़ देते मार के डंटा से। आय हो त देखला के पहिले? ए उधर हम देखे, हम जैसे देखे हल्ला किए। हाँ। आई दौड़े उधर से, उधर से हम पिछिया दौड़े। ना बार जैतियै हाँ, त हाँ। धरा जैतै। ओ ढोरवा भैया, अपना हम सब बीचे में धुकमुका गेलियै। दुकमका नहीं गेलिए हो, हम त दौड़े में सब समय फर्स्टे रहै छियै, त गोर टूट गेलै बुझा, दौड़े में मोछ पड़ि गेलै। सुन, आब एके गो उपाय है। गांव घर में चलै छी आ सब आदमी के सतर्क कऽ देबै जे अपन अपन बाल बच्चा पर ध्यान राखू। हां। हाँ, गाछी बिरछी खेती पथारी तरफ नहीं जा देबै। है, अकेले नहीं जाइए। हाँ। समझे? आ ढोरवा भैया, हम्म। एगो बात कहै छी, हम तऽ ई सब चीज के विश्वास नहि करै छलियै, पर आइ हमरा पूरा फुल्ली विश्वास भऽ गेल। रोज जे है समाचार में दऽ रहलै हन, अखबार में आ रहलै हन जे किडनी चोर से सावधान रहिए। हाँ हाँ हाँ। आ एकरा यह पता है। आजो बुझियो। आजो देखबे। हैं? हाँ। आब ओते कुछो नहीं सुने के है, सब काम छोड़ा आ गाँवे गाँवे जाके खबर कर। हाँ, हाँ। आ एकदम सतर्क एकदम होना सब एकदम जरूरी। इतने बात करे के है। हाँ। हाँ, ओहि बच्चाके तऽ किरनी निकालि लेलियै। आब जाइ छियै दोसर भेष धारण कऽ कऽ आ तब दूसरा बच्चाके तलाशमे। एहि बच्चाके तऽ काम तमाम कऽ देलियै। हमरा तऽ ई हथियार एकदम काम करि रहल छै। तुरत जे छै से एहि लऽ कऽ धसै छियै, एहि लऽ कऽ तुरत किरनी निकालि कऽ आ किरनी तुरत डब्बामे कऽ पैक कर लै छियै। हँ, इहे जगह छै ठीक भेष धारण कर। आब गोदन परनी भऽ जाइ छै आ गोदना गोदबै, ओहिके बाद जे छै से देखबै बच्चा सबके कतऽ छै, फेर जाकऽ जे छै दोबारा बच्चाके उठा लेबै। सब तऽ हमरा हाथमे छै, सब बदलि लै छै। ई कानवला आर सब हटा लै छै, कोइ नहि छै। आब जे छै से हमरा ऊपरसँ आदेश छै जे ललमुनिया, तू अगर जे छै से बच्चाके गायब करबिही, अगर 10 दिनमे अगर 20 बच्चा तू दऽ दै छी, तब तोरा तऽ हम करोड़पति बना देबो, करोड़पति। एना तऽ कोनो बिजनेस मे नहि छै जे करोड़पति बनि जेबै 10 दिन मे। ओहिमे बड्ड मेहनत लगै छै, ओहिमे तऽ 100 रुपैआ नहि एक दिनमे पार लगै छै, लेकिन 10 दिनमे 1 करोड़, यानी कि एक दिन के 1 लाख। हँ, आब भऽ गेलै। आब कथी लए करियै? ई सब ढालै छै फेर। अरे ओ कतेक जे छै से टाइम लागि गेलै। हँ, एहि बाटी लऽ कऽ मारबै आ सब जे छै से पतो नहि चलतै। हँ, अच्छा, हँ, आब चलि देलियै। आब तऽ ठीक छै, आब कोइ नहि बुझि सकै छै। हँ, आब चलै छी। देखै छी, एतऽ तऽ कोइ नहि छै। हमर भेष चेंज करैत कोइ नहि देखलकै। आब जा रहल छै गाँवके तरफ। हँ, आ हम गोदना की गोदबै? हमर निगाह तऽ रहतै सिर्फ बच्चा पर, सिर्फ बच्चा पर रहतै। आ बच्चाके केना गायब करबै, उस समयके जे छै से इंतजार करबै। हँ, बस आब अपना रूपमे आबि गेलियै, गोदना वाली के रूप में। ठीक छै। ये गोदना गोदा ले जाइए, ये सैदुलरी सब। अरे रंग बिरंग के गोदना गोदा लिया, सैया के नाम लिखाओ, भतरा के नाम लिखाओ। ये फूल सब कौन सा पड़ेगा? ये गोदना गोदा लिया, गोदना। कोन आवाज बाजि रहल छै? एते दूर आबि गेलियै, लेकिन एकोटा आदमी नहि छै। एगो बाबा छै, लेकिन एतऽ तऽ बच्चा नहि छै। हँ, ये गोदना गोदैबै, ये सिया के नाम लिखा लिया, भतार के नाम लिखा लिया। ये रंग बिरंग के फूल पार देंगे, अब बीच फूल के बीच में सिया के नाम लिख देंगे। ये गोदना गोदना गोदना। एको गो नहि छै। हाँ, भली गोर में मोच लगल है तऽ की भऽ गेलै? सौंसे खबर कऽ देलियै, बहुत नीक काम भऽ गेलै। एकदम। बाबा। एकदम। अरे की बात है, तू सब डंटा लेके बौआइ छी? बले की चाचा कहियै नहि जानै मसो छै। भैया, अरे आँय? बाप रे बाप। अरे यार, हम सब जे गाछी में एकटा किडनी चोरनी के देखलियै। हाँ, दिशा फिर गेल, हम गेल रहियै हम सब, बुझलियै? एकटा बच्चा के कन्ना पर टांगने आ भागल अबैत उधर से। हम सब स्पॉट पर धरलियै, कुछ दूर तक खेहारबो केलियै, पकड़ पकड़, लेकिन नहीं धरेलै। अरे तू उ भागले या तू क्या तोरा बुते नहीं धरेलो? नहीं धरेलै ना। दौड़लिए से गोरो मुचका गेलै, बुझ दादा क्रिया खा के किछो झूठ नहीं कहब बात। अरे तो भाग के तो कहीं तो पोखरिये झाकरी गाछे के तर में नुकायल होते ना। ए काफी दूर तक रे बार लिया, ढूंढ ले, नहीं। कतौ था पता नहीं लगले। उ जे खड़ाउरी तोरे ना है के आगे तोरा जे सन साफ सन रहै। जवान बुते नहीं धरेले तो बुढ़वा सब बुते केना धरेते? ओहो बात त गांव मोहल्ला सब में कह देलही कितने चोर? हाँ, उधर एले हन। गाँवे से एलियै हन। ओहो पूरा चाचा गाँव के वाला कहि के कहि के देलियै। हन। हाँ, तो कह देलही ने एगो किरनी चोर एले हन, सब कोई जाके रहब, सब सतर्क भए के रहब। हाँ हाँ हाँ, हाँ। विकास चाचा, मदन भैया, सुरेश चाचा, सबके घर में कह के एलियै हम। हाँ। एको जेना घर नहि बात छूटल। भऽ गेलै हन, सब घर में बोल देलियै। तऽ आब तू सब कथी लए जाइ छै डंटा लेके? डंटा लगे कहाँ जेबे? हम जाइ छियै कनि और दू चारि गो घर बचल होतै तऽ कनि खबर दऽ देबै, अगर रस्तो पेरे में केओ मिल जाय। हमहूँ बच्चा सब सबके ने सतर्क। चौकन्ना रहबै। आ हमर सतर्क छियै ने, ढूंढ रहल छियै, तामे की हाँ, सब करबै? कोई के गांव घर में सतर्क कऽ दे, सब कोई सतर्क रहेला। लेकिन हाथ से छूट गेलै बाप। अच्छा है भैया, बच्चा चलो। मारि मारि के पकड़ै छै। सुनो, हम की कहै छियौ, नजर लगेने रह, कहीं नजर छूटे के नहीं चाही। हमेशा डंटा उड़िया के राखल कर। तऽ पेना हाँ। रखने छै कथी लए? मम्मी गे, हाँ। हम बुआ। आबि गेलियो चिचंग पहिल के। चल ले। हाँ। निके निकले कि ने? हाँ। बौआ रे अच्छा बैठ पूरा एगो बात कहे के छले हमरा की? बताओ अपना नाम ढोरबा से आयल छलो कथी रे चाचा सब गांव में एगो हल्ला है कथी का लागे हल्ला कथी के तोरा पता हौ कथी के किरनी चोर के हल्ला है हाँ किडनी चोर ढोरबा के चाचा सब एगो किरनी चोर के रेवारन के बच्चा चोरा के भगे छले ओकरा रेवारन के ये पकड़े लेने भाग गेलै ये गे मोबाइलो छमे दै है कौन दै है ना हाँ। ताहि दुआरे तोरा कहै छियौ कतौ पढ़ जे जाइ छै ने हाँ। तऽ एनी ओनी नहि जिहे तू सीधा पढ़ जिहे और पढ़ के घर अइहे हम आ नहीं कोइ कतौ जे- जाइ छी आ कोइ जे कतौ बोले तो तऽ नहि जिहे आ कोइ कुछो खाय ले देतो हाँ। तऽ नहि खैहा की किया नशा रहे में मिलल तोरा बेहोश कर देतो आ उठा के लऽ के चलि जेतो ओ छे बात है आ कोइ जे लगो में बोले तो नहि जिहा किया कि नहि खाइ तऽ सुहाइयो दै है ओ हाँ सुहाइयो दै है हमरा पता नहीं छे हाँ, तऽ ताहि दुआरे कहै छियै जिहा तऽ दाइ गे दाइ गोदना वाली बजे है रुक तो बेटा रुक तो ए छोड़ रुक ना रुक ना तू ये गोदना वाली है ये गोदना वाली कहले किया गोदना गोदे छियै हाँ आ ना ना ए बहुत दिन के बाद देबा हां ये कहिया से कहै छलै गोदना वाली बिना तक छली हम। रंग बिरंग के गोदना हम गोदै छियै रंग बिरंग के फूल पारै छियै ओहि पर बीच में सै के नाम लिख दै छियै भतार के नाम लिख दै छियै जकर अहाँ नाम लिखबै ये, तकर लिख देब सैं के लिखबै कि भतार के लिखबै कनि कहू तऽ आँय? आँय? जा अहाँ जेकर नाम लिखेबै तकरा हम लिख देबै ये बैठू ना कनि बैठू अहाँ बैठा तऽ ओते ओते पड़तू बैठू ना हमरा गोदना गोद दू ना ये हमरा गोदना गोद दू ना आउ ना हाँ कहिया से कहै छलियै कथी रे कथी कलबाबै छी हम गोदना गोदबै छी हाथ पर में जै तलाश में रहियै ओ कौन तो अंगना में छै बच्चा निकाल ले हमरा मन के बात तऽ पूरा होते लेकिन हाथ केना लगते से आगे देखै छी निकाल ले ना तो ये पर की हमरो गोदा देने के काटो दै छी रे तू किया गोदै भी ए हमरो हाथ पर पला देना हम पाइल लेबै नहीं हो गे अहाँ के पता यऽ हम कहिया से इंतजार करे छलियै गोदना वाली के अयबे नहीं करे छलै भने अहाँ चलि एली क्या बैठू। आदमी छियै हम हाँ अकेले छियै अकेले बौआ के पापा भाई में अकेले छथिन ओ हाँ। अकेले आ यौ, सास एगो बात कहू कथी एना जे हुलिया बना के वेशभूषा बना के अहाँ घूमै छियै गोदना वाली तऽ कतौ कोई पकड़ि नहि लेत ये पता किया किया ये हमरा सबके तऽ खानदानिये छै एनाही के जे हमर माय नैहरा में छै से एना भेष एना हमरा सबके तऽ ई वेशभूषा गोदन परनी के इएह छियै तऽ आब केना जे छै से चलबै हम बुझली अहाँ के बात अहाँ और के वेशभूषा एहने है है कि हाँ, नहीं हाँ। एहने अछि गोदना गोदिला लेकिन अखन पता नहीं है एगो बात अहाँ के कथी किरनी चोर के बड हल्ला है हाँ ओ कथी भेलै ई तऽ हमरा गांव में घुस गेल छलै आइ हमर बुआ सब मतलब दियोर सब जे नहीं है से सब रेवारल के बड़ी दूर तक लेकिन नहीं पकड़ेले भाग गेलै ओकरा पर नजर रखने है कहै छलै 24 घंटा के अंदर ओकरा पकड़ के रहबै आ पता है अहाँ के आँय। पुलिस सेहो घूमै है सिंपल ड्रेस में वर्दी में यानी नहीं सिविल ड्रेस हाँ में सिविल ड्रेस में घूमै है तऽ ताहि दुआरे एना अखन नहीं घूमब आँय। नहीं तऽ की पता किडनी चोर समझ के अहीं के नहीं पकड़ लिए बुझलियै कहलहुँ की की दोसर दिन आबि कऽ गोदि देब नहीं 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 नहीं, से किया से किया हमरा डर गोद नहीं है बहुत दिन के बाद एक गोदना गोदैली हमरा कनि गोद दू ना तब जाब आब ओते आदमी खोजे छै तऽ कथी गोदन परनी किया छै तऽ ताहि दुआरे आब देखियौ। माहौल अहाँ गाँव के खराब यऽ अहाँ तऽ गोदना वाली छी कि नहि तऽ अहाँ अपन सामान सब देखा देबै कि हम गोदना वाली छी तऽ अहाँके के कथी करत ये हमर बौआ है बड बदमाश है ई अच्छा, अच्छा। बड बदमाश बच्चा दू बच्चा कथी सब भेलै होइत रे? रहै छै चुप तू गोद दू हमरा पता या एकरे हम कहै छलियै या बौआ नहि जिहा कतौ जल्दी भागो नहीं तो फंस जाम हम। तू पढ़ ना तू ध्यान लगा के पढ़ ठीक है चलै छी। हाँ, हम गोदना गोदबै छी हम गोद लोग दिअ ना गोदा दे न गा तू चुप ना हमर स्या के नाम लिख देब किया अच्छा सिया के हाँ आर केकर नाम लिखेबे स्या के नाम लिखेबै हम अपन नाम लिखेबै दुनू प्राणी के नाम लिखेबै हाँ केकर नाम लिखेबे हमर स्या के लिख दियौ ना सिया के की नाम छी आय की नाम भेल राज राज गोदना परैते लिखिया लिखब। कथी लेने नमो रे जान रे जान लिलिया छोरी काना दुनु सोनमा ले तुई नमो रे जान रे जान गल्ला के हरबा से हो लेबौ ई नमो रे जान सुनू ने गीतैया के कते नीक अहाँ गोदि देलियै यार हाँ। आ ये कहलहुँ की? गोदे तऽ गोदे आ गबै कते नीक छी अहाँ ये, और हम रंग बिरंग के दोसर दिन आयब तऽ सुना देब किया तऽ आब साँझ पड़ल जाइ छै हमरा गाड़ी सब नहि भेट- जल्दी हमरा पाइ दिअ ठीक है। 200 रुपया कते रुपया भेल? 200 भेल, जल्दी दिअ। 200 भेल? हाँ, हाँ। ये हमर लग तऽ 500, 500 खुला है। ई हमरा कहाँ छै खुला, देखै छियै यार, अखन नहि छै खुला। एगो अंगना में केनिया, एगो खाली केनिया गो अथी बेना फड़ेलकै हन, तऽ हैया 20 एगो रुपया देलकै। अच्छा ठीक है, अहाँ तऽ बैठू 2 मिनट, हम खुला करा के आबै छी। किया? हाँ, जल्दी आओ, जल्दी हम आओ। जल्दी आबै छी। बाबू अइले रह किया, आंटी अतै है। कतऽ जाइ छी? आबै छी हम पैसा खुला करा के आबै छी। कतऽ किया? जेबै? अतै रहब, कतौ जायब नहि। एगो तुरंत हम आबै। में ये 200 रुपया के महु छै। बाप रे बाप, मौका पर चौका मारै छै। आब गेलै पैसा के बहाना, हम गोदना गोदे वाली छियै, तऽ जै तलाश में जे ओ हमर काम पूरा भऽ गेलै। ठीक छै। स्वाहा। आबि जेतै। गाँव बौएली, कतौ नहि पैसा खुला भेल। देख तऽ कतऽ जाउ ये ये घर बा। बौआ कनि सुनू ना। हाँ भौजी, की बात? 500 के खुला है। 500 के खुला? हाँ, ये भरि गाँव बौआ गेल, हमरा 500 के कोई नहि खुला कर देलक। हमारे पास नहीं, नहीं, नहीं होगा। नहीं रहे तो कथी ला बात लऽ लै छी का आँय? नहीं। हाँ। रे की करबै अहाँ पैसा भाजा कऽ? हमरा काम छलै कनि। काम छलै? हाँ। बुझियौ, ई अंगना किया छोड़ के यहाँ चल लिया? बौआ कहाँ है यहाँ के? बौआ घरे है। बुझियौ, अखने ने हम माइक पर ऐलांस कैलिए पूरा पंचायत भवन में बैठ कऽ। आ कह के नहीं देलक हन, कह नहीं देलक हन। जे अपना बच्चा पर ध्यान राखू आ सचेत रहू। तो कहने छलिए तऽ हमको तो बच्चा के बाहर नहीं भेजलिए, बच्चा घर ही है। यो भौजी, सब काम छोड़ के यहाँ हमर कथी ला बैठल छियै? कथी ला निगराही ला? और अहाँ केना घर छोड़ के चलि एलियै? पहिले से हम सब चौकन्ना भेल छियै, प्लानिंग बनेने छियै। कथी के जाउ? रे वएह किडनी चोरनी के बारे में जे कहने रही, कहली कोनो ऐलान भेष भेल। में आबि जाइ छै। हाँ। की कहलिए? हाँ। कोनो भेष में? हाँ। कोनो भेष में, बाबाजी के भेष में, करोड़नी के भेष में, कभी गोदना वाली के भेष में, कोनो भेष में। हाँ। की कहलिए? भेषे बदल के अंगना घर में आबै है। गोदना वाली के भेष में? हाँ। गोदना वाली वो तो हमरा अंगना में एगो है। हैं? अंगना में है का? कहाँ गेलै? बाप रे बाप। भाग चुलबा। हे हे, लेट ले कर तू। लेट ले, चल। बाप रे, वो है ना कि लेट ले, नहीं करो, हम कुछ चलो। चोर है। हाँ? ये हमर बच्चा पागल। चला गेलै हे बौआ ये। हम जानते ये हमर बच्चा चले है घरे। है ना कि चोर है का? हाँ? ये पहले हमरा नहीं पता चले ये। कोई भाई हाँ देने रही यहाँ के। बौआ, बौआ, कहाँ गए? हमर बौआ नहीं है। कहाँ है? अरे। ये देखो ना, तुम बैठा निकाल चले बौआ के। अरे यहाँ के गोदना वाली कहाँ छै? ये गोदना वाली? वाली नहीं है, कतौ हमर बच्चा अंदर चले गए तो एक से घर में लगा यहाँ के बउआ है ना ऊपर ना वाली है लड़का तो। ये जो चलो जाकर के बाहर में ये। बाहर नहीं है, घर में है, बाहर नहीं जाना होता हूँ। बाहर नहीं जाना होता। कहीं दूर नहीं गया होता। कहीं दूर नहीं। बाप रे बाप, कहीं दूर नहीं गया होता। हम घर के लेना घरे। जे चीज के डर छै। हे बे, हाँ। हमर तऽ गोर में चल गेल। आगे से, हे, आगे से, हे, आगे से, ना हो। बाप रे बाप, बाप रे, हे, घर के बच्चा के कोई उठा के बाप रे बाप, हम तोरे बाप आओ, कथी रखले आओ, बाप रे बाप। रे ये हाथ कैसे से ओ भगवान, हाँ। क्या बोला छा? आ बच्चा कहाँ है? बच्चा कहाँ है? बच्चा कहाँ है? जल्दी बच। बता बता, जल्दी बता, जल्दी जल्दी बोल ना, जल्दी बोल। बच्चा कहाँ है? बच्चा कहाँ छै? बच्चा कतऽ छै? ई कथी सब, ई जादू मंत्र कथी करै छै? है हमर बताबै छी कहाँ से भागल छै जल्दी भाग जल्दी भाग ए तोरा जादू करते हैं जादू मर जेतै मर जेतै रुको। बच्चा खोल निकाल के ए ए सही से बोलो पहले बकवाना अगर मार बच्चे के है और बच्चा बताबै छी तोरा जिया का हुकम तो बच्चा सही सही से बता ये आना नहीं बोलता ये आना नहीं बोलता भैया ए सुनो ये आना नहीं बोलेगा ये मर जेता मार से बोला थाना लेके चला थाना नहीं से पकड़ दे चल थाना एक बार भागे के कोशिश करी हाथ जोड़। तोर हाथ जोड़ भाग के देखे जिंदगी तू बर्बाद कर दे चल बच्चा के मार दिया है। तोरा अया से रुकू ने ये छोड़ब ने एकरा जिंदा मार देब पूरा गांव हल्ला कर दे खाबै है खाबै के है तेरा लगे छी कल्ला नहीं तो कुछ देबो बच्चा चोरी करके सब बच्चा बाप रे बाप हम तंग भगली हैं खाना धीरे कत्ते बच्चा पुलिस का मार लगेगा ना सब पकते ई नथिया पैर के घुसते नथिया में मार भई एकरा जिंदा नहीं छोड़ू मार दे एकरा देखियो देखियो कितनी चोर छले देख लियो देख लियो देखो छियै गांव सब के बुलाओ ये हाथ से भेज में बउआ नथिया पर न छै सोना में नाक में मार के बेर में नथिया ये देखिए देखिए मोबाइल घुसे में मोटा है मोबाइल यहाँ कतिया से पूरा किडनी निकल रही है ये सब से मैं लगे यहाँ से मैं यहाँ से कर दे छै नहीं नहीं मारियो नहीं बुढ़ो भैया मारियो नहीं यहाँ से कर दो उतार दे भैया पुलिस के पास ना पुलिस के पास सुनो मर जता ओना नहीं बोल पाई एकरा सीधा साफ है गौवा तो कुछ नहीं कर पड़ता गौवा करते तो मार के खत्म कर देते बच्चा के राज नहीं खुले वाला छो एकरा थाने ले जा अरे वहाँ तो हम भी कहै छियै अरे वहाँ बच्चा के तब फिर ई नहीं सोचबे जे के पकड़ा गेलै आरो भऽ सकै छै हम थाना पहुंचे ना बैठी आ जाओ बाबा लेके घर जाओ ठीक हम जाइ छियै नमस्कार प्रणाम दर्शक बंधु हम दीपक दीवाना केहन लागल अपने के कहानी जरूर बतायब अखन हम सब जे किडनी चोर वाला वीडियो बनेलू हन अखन न्यूज पेपर अखबार हर जगह देखबै टीवी चैनल यूट्यूब हर जगह सोशल मीडिया में खाली इएह खबर अबैया कि हर जगह किडनी चोर अइ एतऽ बच्चा के उठेलकै एतऽ किडनी निकालकै उएह सबके देखैत मात्र न्यूज हमसब देख कऽ तब जाकऽ हमसब बनेलू हन कि अहाँ सबके सचेत करू और अहाँ सब हमेशा बाल बच्चा पर में ध्यान दियौ हमसब कोनो किडनी चोर के अखन फिलहाल नहि देखलू हन नहि हमरा सबके पास ठोस सबूत अइ हमसब जे इंटरनेट पर जे अखन खबर वायरल अइ उएह सबके देख कऽ हम उएह पर आधारित हमसब ई बनेलू हन ताहि दुआरे अहाँ सब सचेत रहू।